जजुआर के लेल, ई विद्यापति कार्यक्रम लेल। स्नेहमयी मातृभूमि, परम आदरणीय मंच पर विराजमान यहाँ के सांसद जीबू जी, हम नाम नहीं लै छी, सब आदमी के हम प्रणाम करै छी। मिथिला के धरती पर हम समस्तीपुर के रहे वाला छी। जखन हमर दू तीन टा विशेषता है। पहिल विशेषता तो जे एहि कार्यक्रम के आयोजन केला अर्चना जी, हुनका दान करे के सौभाग्य समस्तीपुर जिला हमरे भेल अछि। दोसर बात, हम जब पंचायती राज मंच के पिछला 4 साल अध्यक्ष रहलहुँ बिहार के, तो हमरा प्रदेश के उपाध्यक्ष भी इहे रहला। आ पूरा उत्तर बिहार में बेगूसराय से खगड़िया से लऽ कऽ बेतिया तक मोतिहारी ई पंचायती राज मंच के शंख फूकैत रहला। आ तेसर बात जे विद्यापति जी के जो हम सब आदमी मिल कऽ प्रेरणा लै छी, उत्सव मनबै छी, हुनकर अंतिम यात्रा समस्तीपुर के विद्यापति स्थान में भेलै हन, ओहो समस्तीपुर में छै। तऽ विद्यापति नगर समस्तीपुर में छै, उएह के बगल में रामचंद्रपुर हमर घर अछि। हमर भतीजी भेल जे एहि गाँव के पुतहु भेली अर्चना जी। आ हमरा आइ एतेक खुशी भऽ रहल हन एहि गाँवमे, जाहि समय हम बरके देखै लए आयल छलहुँ जे रामजी अयोध्याके छथि कि मिथिलाके, तऽ आइ सीता आ राम दुनूके एक साथ मिलन देखै छी आ देखै छी जे दुनू आदमी काज कऽ रहल अछि। हमर सीता वनवासमे नहि छथि, ई खुशीके बात है। तऽ अहूँ अहाँ सबके अभिनंदन करै छी, अभिनंदन करै छी। हम कोई विषय पर भाषण नहीं दे, हम इतने कहै छी जे मिथिला आ मैथिल, मैथिल के शब्द केवल ब्राह्मणे नहीं, मिथिला में रहे वाला सब जाति के लोग मैथिल भेला, तो निवासी भेल, माने भारत में रहे वाला के तो सब भारतीय। तेनाहिते सब आदमी आब एक जगह इकट्ठा हो। समय आबि गेलै हन जे अहाँके मांग मानैके लेल अपन संगठन के जरूरी है। आइ हमरा मालूम सवेरे फोन केला आ हम एहिठाम से गाड़ी पर बैठलहुँ, चलि देलहुँ जे जाइ छी भतीजियोके हालचाल लऽ लेब, गाँवोके लोकके प्रणाम कऽ लेब, आशीर्वाद लऽ लेब। चूँकि अहाँ सब जब आयल छलहुँ ओहि गाँवमे समस्तीपुरके सोनूपुर, तऽ बहुत देर अभिनंदन करैके मौका भेल रहै। एहि बेर फेरमे भेल जे आइयो आबि कऽ प्रणाम कऽ लेब। तऽ हम विषय किछु नहि रखैत एक बेर फेर अपने सबके प्रणाम करै छी, अपने सबके मंगल कामना करै छी और चाहै छी जे एक बेर अहाँ सब आदमी एहि शक्तिके खड़ा करू, संगठित हो। निश्चित रूप से जजुआर में विकास के नदी बहत। बगल के विधायक भी कंधा लगबै लए तैयार छथि, बैजू बाबू छथि, सांसद हमर छथि। हम सब लोग के प्रणाम करैत अपन वाणी के विराम दै छी। अपने सब लोकनि के चरण में प्रणाम करै छी।